मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण आदिवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित साहित्यकार श्री गिरिजानन्द झा अर्धनारीश्वर। हिनकर एकटा रचना छनि, रचनाके नाम छियै अन्हार गलियारी। अन्हार गलियारीमे सँ आइ एकटा रचना अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै रुद्रवीणा। तऽ पहिने रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। दोसर बात, ईसब रचनाके जे छै साहित्यिक रचना सबके जे छै से पलखतिमे फुर्सतमे जहन रहए तखन एकरा सबके सम्पूर्ण सुनबै, तखने एकरा सबके भाँज लागत जे कथा की छै। तऽ से आग्रह सब गोटासँ जे पलखतिमे सुनी। तऽ लेल जाउ आजुक ई कथा। कथाके शीर्षक छियै रुद्रवीणा। राम अवतार मोचीके झुनझुनासँ आइ अपूर्व धुन सुनि पड़ि रहल अछि। विगत 25 वर्षसँ ओ महाराजा बैंड पार्टीमे झुनझुना बजा रहल अछि। जहियासँ शुरू केलक ओकर ओहदा ओहिना अक्षुण्ण छै, एको मिसिया न घटलैक अछि आ न बढ़लैक अछि। आ सबसँ पहिने सुनाय पड़ैत अछि विभत्स रस। यदि भगवानके सृष्टिक रचयिता मानल जाय तऽ पता नहि किया ओकर जन्म न्यूनतम बिन्दु पर देलथिन, जातिएसँ नहि धनोसँ। मुदा माय छलै जीवट वाली, ठानि लेलकै यदि रमेशरा पढ़तै तऽ ओकरो बेटा पढ़तै। पैसा दुआरे ओ बेटाके मूर्ख नहि रहऽ देत। रमेशरा अर्थात रामेश्वर रविदास राम अवतारक पितामहक जेठ भाइके नाति। ओ बेस चुस्त चलाक छल आ अद्भुत क्षमता छलै। ओकरा मायके लगैत छलै जेना अश्विनी कुमार सँ सीखिके ओ जन्मल हो। परोपट्टाक सब जाति आ धर्मक बाबू बबुआनके ओकर जरूरत पड़ैत छलै। सदाचारे जकाँ व्यभिचार अदौसँ अछि। बड़का पैघ बात लिखलखिन हेँ। सदाचारे जकाँ व्यभिचार अदौसँ अछि। हँ, धरि तखन जे सब होइत छल झाँपल पर्दामे पहिने। ओहि समयमे युवा मसोमातक संख्यो तऽ अधिक छल, युवा मसोमातोके संख्यो तऽ अधिक छल। से जखन कोनो धनिकक ओतऽ प्रतिष्ठाक रक्षाक लेल गर्भपात करेबाक होइत छलै तऽ एकरे खुशामद रहैत छल। कठिनसँ कठिन एबॉर्शन करेबामे तेहन ई निपुण छल जे एखुनका सार्जनो नहि कऽ पायत। बिना कोनो औजारके ओ कहियो निष्फल नहि भेल आ ताहि प्रतापे बीघा 10 जमीन सेहो बनेलक ओ। राम अवतार सब दिन रमेशरासँ पढ़बामे तेज छल। सेकेंड डिवीजनसँ विदाउट इंग्लिश पास केलक आ रमेशरा भऽ गेल फेल। आब जेना झुनझुनाके दोसर गोलीसँ द्वन्द्व गीत बहरा लागल होइक। अरे एहिसँ तऽ एहिमे तऽ ओकरे जीवनक सपना देखैत व्यक्तित्वक द्वन्द्व अछि। चुनाव काल अबैत छलाह ओकरे जातिक नेताजी, सुरक्षित सीट रहलो पर पलटू पासवान सनसँ भिड़न्त रहैत छल। भऽ जाइत छलै MLA, परञ्च ओ कोनो तरहे MLA भऽ जाइत छल। जखन ओकरा टोला पर अबैत छलाह तखन स्वर्ण द्वारा दलितक पुरखा पर कयल गेल अत्याचारक मादे तेहन तेहन बात बजैत छल जे अन्दरे अन्दरे ओ एहि जाति सबसँ घृणा करऽ लगैत छल। कहियो भागो कैक खन अद्भुत खेल खेला जाइत अछि। भाग्यो कखनो कखनो अद्भुत खेल खेला जाइत अछि। ओकर जँ सबसँ अधिक हितमित छल तऽ से छल रामावतार मिसर। ओकर लंगोटिया यार, ओकरे सन दरिद्राके मारल, अपनो जातिक सुभ्यस्तक सतावल 36 वर्णक राजा आ अस्पृश्यताक पाँतिक अंतिम छोरके बीच यारी कहाँ राजा भोज आ कहाँ भोजबा तेली कहावतके असत्य साबित करैत छल। मैट्रिक पास केलाके बाद 3 वर्ष धरि ओ नेताजीके पाछाँ दौड़ल, चुनावमे पोस्टर साटलक, झंडा उघारलक, हुनका गाम जाकऽ घरक बड़ो बेगार केलक, मुदा नौकरी नहि पाबि सकल। नुनू PhD मे हाकिम छल। नुनू PhD मे हाकिम छल। 2 वर्ष धरि हुनको लग दौड़ल, 5000 टका कर्ज लऽ देलकै, मुदा अन्तमे थाकि कऽ हारि गेल। सबटा निष्फल भऽ गेल, थाकि कऽ सबटा ओ हारि गेल। आ समय ठमकल नहि रहैत छै। ओकर बियाह भऽ गेल छलैक। दाम्पत्यक पहिल उपहार बेटा 1 वर्षक भऽ गेल रहैक। ओकर मोन द्वन्द्वके खत्म करबाक लेल उत्तेजित होमय लागल छलैक। झुनझुनाक तेसर गोली जेना शान्ति रसक संचारक प्रयास कऽ रहल अछि तहिना ओकर माय ओहि दिन ओकरा प्रबोधने रहै, रमेशरा दोसर नहि अछि, ओ तोहर संगियो थिकौ। रमेशरा कोनो दोसर नहि छौ, तोहर संगियो थिकौ, ओ तोहर संगियो थिकौ। ओकर बैंड पार्टी इलाकामे सबसँ प्रसिद्ध आ महग पार्टी छैक, अपन जातिए बजनिया होइत अछि, ओहिमे नौकरी कऽ ले जाकऽ। ई वएह माय छल जे कहियो रमेशरासँ अपना बेटाके कम नहि देखऽ चाहैत छल। समयके इशारा बुझि थाकल राम अवतार महाराजा बैंड पार्टीमे झुनझुना पकड़ने रहए, यानी बजबऽ लागल ओहिमे जाकऽ। अपन माइएवला सीख ओ अपना यारके देने रहए, समझौने रहए, जगन्नाथ झा तऽ संगिए थिकौ, इसकुलमे तू तेज रहए से बिसरि जो। माँ साहेबके कहलासँ जे ओकरा कान पकड़िके मारने छहिन से बाधक नहि सहायक हेतौ, ओ 200 बीघाके मालिक छैक, किएक ने ओकरेमे नौकरी कऽ लैत छँ, बड़ो बटाइ करमे गुजर चलि जेतौ। आ राम अवतार मिसर भऽ गेल रहए जगन्नाथ बाबूके गुमस्ता। नहि नहि, बहिया कहब नीक रहत। ई झुनझुना अनेक बेर अद्भुत रसक संचार केलक अछि। राम अवतारमे सोचि लेलक, यदि राम अवतारमे ई अद्भुत रसक संचार केलक, सोचि लेलक यदि ओकर अपढ़ माय ओकरा साक्षर कऽ सकै छै तऽ ओ अपना बेटाके तेना शिक्षित करत जे चाकरीके सब बाधा पार करबामे सक्षम होइ ओकर बेटा। ई सब सोचि रहल यऽ राम अवतार। आ झुनझुना तऽ करुण रसक संचार कऽ ओकरा जीवनक विषम स्थितिके उजागर करय लागल अछि। दलित नेताके संख्या बढ़य लागल छल, सामाजिक न्यायके अनघोल मचल छल आ ओकरा बेटाके हृदयमे स्वर्ण विरोधक कुकमाहा आबि खसल छलै। समझौने छल बेटाके, ठकलकौ अछि तोरा बापके अपने जातिके नेताजी, टका ठकि आओर दरिद्र बनेलकौ, दलित वर्ण समूहक साहेब आ हरेक दिन शोषण कऽ रहल छौ। रमेशर रविदास अपन खास भगिनमान राम अवतारक मालिक रमेशर रविदास अंग्रेजी बाजामे नित नव नव इलेक्ट्रॉनिक बाजा सब, चारिचकिया सवारी गाड़ी, जेनरेटर संचालित चकमक प्रकाश रथ, मौगी पुरखक स्वर निकालि गाबैवला गायक, छौरीके रूप धार नाचैवला नटुआ, की की ने जुटैत जा रहल छल ओहि पार्टीमे। आ दिन दिन ऊँच भेल जा रहल छल रमेशराके रामेश्वर सदन। दृष्टांत देखौने रहा राम अवतार मोची अपना बेटाके जे कोनो स्वर्ण बलराम बाबूके कृपासँ आइ दुखन सदा आ मनहर चौपाल सरकारी नौकरीमे अछि। पारस लोहाके सोना बनबै छै, पारस लोहाके सोना बनबै छै। एकटा स्वर्ण प्राथमिक शिक्षक भीमराव महारसँ भीमराव अम्बेडकर बना दैत छैक। तोँ तुलापति झासँ अंग्रेजी सीख, श्याम सिंहसँ गणित सीख आ मनीष कुमारसँ सम्पर्क राख, ओ बड़का हाकिम छथिन, नौकरी पायबामे पथ प्रदर्शन हेथुन। यारक बेटा हरिनन्दनहुके सङ्ग राख, दुनू दुनूके मदति करहीन आ लक्ष्य राख नीकसँ नीक नौकरीके। अपना माता पिताके बात मानि लेबाक DNA ओकरा बेटाके जोर मारलकै आ ओ सम्पूर्ण ध्यान पढ़ाइ पर केंद्रित कऽ देलक। झुनझुना बजबैत बजबैत नाचय लागल राम अवतार। एहने नाचल रहए। एक दिन बालपनमे माय गेल रहै सहुरिया वालीके सोयरीमे जाँतैके लेल, सङ्गमे ओहो गेल रहए। बुआसीनक 5 बरखक बेटा बेटाके झुनझुनाके डंटी टूटि गेल रहैक। ओ तमसाके ओकरा फेक देने छलैक। ओकरे देह पर खसल छल झुनझुना। बुआसीन कहने रहथिन लऽ लेबाक लेल। ओहि टूटल झुनझुनाके बजबैत ओ खूब नाचल छल। पहिले बेर कोनो खेलौनासँ खेलायल रहए। ओ अपना पोताके तरह तरहके खेलौना देत, धरि झुनझुना नहि देत। प्लास्टिकक बैटरीसँ चार्ज बाजैवला बाजा, मोबाइल, मोटर, प्लास्टिकक बनल हिंदी अंग्रेजी अक्षर सब किछु अपना पोताके लेल ओ कीनत। रामेश्वर सदनसँ पैघ पैघ महलवला सब ओकर कमौआ बेटाके निमित्त बियाहक प्रस्ताव लऽ के आबय लगलैक अछि। धरि ओ सम्बन्ध जोड़त अपने सन गरीब मुदा विवेकशील आ स्वाभिमानी माता पिताके बेटीसँ। निश्चय केलक जे ई राम अवतार। ओकर टाँगेटा नहि सर्वांग थिरकि रहल छैक। ओ ओतेक जोरसँ झुनझुना बजबय चाहैत अछि जे आओर सब बाजाके आवाजके दाबि दैक। आइ ओकरा दोहरा खुशी छैक। राम अवतार मिश्र अपना जीवनमे पहिल बेर सत्यनारायण भगवानक पूजा कऽ रहल अछि। बेटा हरिनन्दनक पहिल कमाइके उत्सव छैक आ ओकरे बेटाके ड्राफ्ट पठौलक अछि, कहलकै अछि बैंकमे अकाउंट खोला लेबैके लेल। आब झुनझुनामे सँ एकटा चमत्कारिक नैसर्गिक नाद बहरा लगलैक अछि। लगैत छैक जे आइ ओ नटवर भऽ गेल हुए। झुनझुना जेना रूप बदलि कऽ रुद्रवीणा भऽ गेल हुए। ओ तऽ बजनिया नहि, एकटा कलाकार अछि, नवयुग उन्मेषक। ओ झुनझुना बजबैत बजबैत विभोर भऽ जाइत अछि। ओकर शरीर अद्भुत लास्यक सृष्टि कऽ रहल अछि, जाहिमे वर्ण आ वर्ग संघर्ष नहि, सद्भाव आ समन्वयक एहन ओज अछि जे शोषक जगन्नाथ झा आ रामेश्वर रविदासक सोझाँ राम अवतार मोची आ राम अवतार मिसरके ससम्मान बैसबाक शक्ति देत। वर्ग विभेदक खाइधमे खाइधके थोड़े पाटत। 21म सदीके नवतुरिया ईश्वर राम आ हरिनन्दन मिसरके ऊर्जा ई सम्भव केलक अछि। ऊपर आकाशमे अन्हरिया रातिके तरेगन अपन क्षीण प्रकाश संग चमकल लागल रहए। लागल जेना चन्द्रमाके जीत लेबाक उत्सव ओतहु भऽ रहल अछि। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा हिनकर रचना छल। ई रचना एकटा सामाजिक संरचना जे अपना सभक छै, एहिपर मे आधारित एकटा रचना छल। आ ई रचना अहाँ सबके केहन लागल से अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।